फेर बादमे जते पंडित सब छलखिन सबके विधिवत जे छै से दक्षिणा हुनका पूरा देल गेलनि। शायद ओ वीडियो अहाँके केओ नहि देखायत, मुदा ओ वीडियो बार बार हमर डिजिटल स्क्रीन पर चलि रहल छै आ एखनो देखा रहल छी जे देखियौ जे सबके राशि भेटलनि। तऽ बस अहाँ सबसँ आग्रह छी जे खास कऽ कऽ पंडित आओर ब्राह्मणके विषय आबि गेलै तऽ एतेक टूल नहि बजियौ। ब्राह्मणके पास आओर भी बहुत सारा मुद्दा छै, ओहिपर तऽ अहाँ सबके तऽ टूल छियै, मुँहमे शब्द नहि निकलैए, बकार हरण भऽ जाइए। किया तऽ इएह दक्षिणाके लऽ कऽ बार बार कहल जाइ छै जे ब्राह्मण सब एतेक दक्षिणा दै छै, दक्षिणे दुआरे तऽ पूजा करबै छै। मुदा जखन एतऽ दक्षिणाके बात एलै तऽ अहाँ सब तेना टूल पकड़ि रहल छी जे अहाँसँ बेसी ब्राह्मणक हितैषी केओ नहि हेतै। तऽ ई सब जे गन्दा राजनीति या बिना जनने जे अन्धाधुन लिख रहल छै, शेयर कऽ रहल छै, हुनका सबसँ आग्रह छै जे एक पक्ष इहो जनियौ। हम कोनो गोर लागै छी सब गोटेके आओर स्वागत कऽ रहल छी वैदेही विचारके डिजिटल प्लेटफॉर्म पर। राइतेसँ एकटा वीडियो जे छै से सोशल मीडिया पर एखन हमरा अहाँ सबके बीच पसरि रहल छै, जाहि पर नाना प्रकारके प्रश्न ठाढ़ भऽ रहल छै आओर प्रश्न कतेक उचित छै कतेक अनुचित छै एकर निर्णय तऽ हम नहि कऽ रहल छी, मुदा एकटा पक्ष जे बार बार एखन देखायल जा रहलै हँ। हम बात कऽ रहल छी लगमा महायज्ञ जे एखन विगत 1 मार्चसँ शुरुआत भेल रहै आओर 16 मार्चके जकर पूर्ण आहुति छलै। रातिमे एकटा प्रकरण सामने एलै सोशल मीडिया पर, अहाँ सब देखलियै, जाहिमे ई वीडियोमे झलक आबि रहल छै जे पंडित सबके मारल गेलै, जे छै अत्याचार कयल गेलै। विषय की छलै तऽ दक्षिणाके लऽ कऽ। एखन तक एतबे लोक बुझि रहल छथिन जे दक्षिणाके विवादके लऽ कऽ पंडित सबके लगमा गामक लोक सब जे छै या ओ यज्ञ आयोजन समितिके जे लोक सब छै ओ मारलकै, अत्याचार केलकै। बहुत लोग अपन बन्द कमरा एसी कमरामे बैस कऽ या दिल्ली बम्बईसँ बैस कऽ तमाम तरहक प्रतिक्रिया दऽ रहल छथिन जे राक्षस प्रवृत्तिके लोक छथि, राक्षसी वला एतऽ काज कयल गेलै या किछु भी कयल गेलै। हम सुधानंदन झा हम ई बातके निर्णय नहि लऽ रहल छी, निर्णय अहाँ सबके ऊपर छोड़ि रहल छी। हम बस एतबे अहाँ सबके बीचमे ई बात राखै लए एलहुँ हँ जे पक्ष जे छै से दुनू पक्ष जानबाक अहूँ सबके ई अधिकार छै, निर्णय हेबाक छै जे आखिर लगमामे की भेलै जे एहन तरहके निर्णय लेबऽ पड़लै या एहि तरहक बात सामने एलै जे छै। तऽ एखन तक तऽ एके पक्ष सोशल मीडिया पर अपने सब देखलियै, दोसर पक्ष शायद बहुत गोटे इएह जानैमे छथिन जे आखिर भेलै हँ की। आओर जखन हम सोशल मीडिया पर पोस्ट केलियै जे हम वीडियो बना कऽ अहाँ सबके बात राखि रहल छी, तब बहुत लोग फोन कऽ रहल छथि जे की बात छै की बात छै। तऽ पर्सनली सबके हम बताओ नहि सकै छी आओर आवाजसँ लागैत हैत जे हमर गलो एखन कनिक लागल छै, फिर भी हम प्रयास कऽ रहल छी बतबैके जे हम ओतऽ उपस्थित रही, जे हम ओतऽ देखलियै, जे हम ओतऽ बुझलियै जे छै। सब पंडित सब आयल छलखिन, हम सब जानै छियै जे 2100 पंडित लगभग जे छै से ओतऽ ओहिठाम पहुँचल छलखिन। तऽ हम अहाँ जे कोनो भी आयोजन करबै छियै आओर एते बड़ा स्तर पर जखन पंडित आबै छथिन तऽ व्यक्तिगत किनको माध्यमसँ नहि अबै छथिन जे मतलब हम आयोजनकर्ता छी, हम संयोजक छी, तऽ हम ही पर्सनल ओ 1800 या 2100 के व्यक्तिगत बजा रहल छी। जाहिर सी बात छै ओहि हर किछु पंडित पर मानि लिअ 40टा 50टा या 100 पंडित पर के एगो हेड छथिन जिनकर सम्पर्कके माध्यमसँ ओ एतऽ आयल रहै छथिन आओर हुनकर दक्षिणाके बाद जे भी पूर्व निर्धारित रहै ओ बात भऽ गेल रहै। काल्हिो खुना वएह भेलै, 16 तारीख रहै, दिनमे यज्ञके समापन भेलै, साँझमे पंडीजीके दक्षिणा देबाक समय एलै। लगमाके सरकारके माध्यमसँ, बौआ भगवानके माध्यमसँ, यज्ञ आयोजन समितिके माध्यमसँ जे भी पंडित सबके हेड छलखिन हुनका ओ रुपैआ थमा देल गेलनि जे ई अहाँ एकरा स्वीकार करियौ आ बाँकी जे अहाँके संग आयल छथि हुनका अहाँ वितरण कऽ दियौ और हमरा सबके मुक्त करू, जे छै इएह भाव के साथ हुनका दऽ देल गेल। ओहि महक जे बीच महक हेड के जे आदमी छलखिन ओ की केलखिन, हम राशि के तऽ जिक्र नहि कऽ रहल छी जे एक पंडित पर कतेक, किया तऽ सब पंडित के अलग अलग राशि रहै दक्षिणा जे छै। ओ की केलखिन जे 2-2 हजार रुपैआ जे छै से अपने राखि लेलखिन और पंडित सबके ई कहि देलखिन कि जे 2000 रुपैआ हमरा सबके कमे देलको हँ जे छै। और ओ पंडित के पाइ थमा कऽ या कहि कऽ ओ अपने फरार भऽ गेलखिन जगहसँ। तऽ पंडित लोकनि सबके जतेक संख्या रहै ओ ई बात बुझलखिन जे ओ ठीके कहि रहल छै जे पाइ हमरा राखि लेलक जे छै। आब एहि बातके लऽ कऽ पूरा पंडित सब मिल कऽ आक्रोश भऽ कऽ ओ पूरा परिसरके जे छै से जाम कऽ देलकै, यज्ञ मंडपके घेर देलकै आब अहाँके, और कहै जे हमर पाइ अहाँ किया रखलहुँ, हमरा पाइ दिअ। यज्ञ आयोजन समिति के द्वारा, बौआ भगवान सरकार के द्वारा ई बार बार कहल गेलनि जे हम अहाँ सबके जतेक पाइ मे बात भेल छलै, जतेक दक्षिणा मे बात भेल रहै, हम हुनका पूरा दऽ देलियै। ओ सब ई कहै जे नहि नहि हम मानिए नहि सकै छी, हमर दक्षिणा अहाँ सब राखि लेलहुँ। ओ कहलथि जे अहाँ दक्षिणा राखि, बस इएह बात भेलै जे मेला आयोजन के समिति जे छलखिन, ब्रह्मचर्य आश्रम के जे समिति लोक सब छलखिन, ओ कतबो हुनका सबके समझाबै छलखिन जे अहाँके दक्षिणा भेट गेल यऽ, मगर ओ कहै जे नहि अहाँ सब देबे नहि केलियै, 2000 रुपैआ जे छै से कम छै, हमरा सबके पूरा दक्षिणा चाही, जाबे देबै नहि ताबे एतऽ तक हिलब नहि। ओ अपना जगह पर सही छलखिन, वास्तविक छै। आब एतऽ की भऽ गेलै, जतेक पंडित सब छलखिन ओ आपस मे एकजुटता के परिचय देबऽ लगलखिन जे अहाँ सब हमरा साथे जबरदस्ती नहि कऽ सकै छी, दक्षिणा हमरा देबैये पड़त। ई बात एतबा तक नहि रहि कऽ लगभग 2-3 गाँव हमसब जानै छी जे आसपास पूरा लाउड स्पीकर हॉर्न लागल छलै। अहाँके इम्हर उजान चौक से शुरू होइ छै, इम्हर सकतपुर कैथवार तक जे छै से लागल छै। माइक पर मे जाकऽ खुलेआम पंडित जी सब बाजऽ लगलखिन जे हमरा सबके दक्षिणा नहि दऽ रहल यऽ, जबरदस्ती हमरा सबके रोकने यऽ, पाइ नहि दऽ रहल यऽ, और हमसब लगभग 16 दिन एतऽ जे रहलहुँ से आलू खा कऽ बितबऽ पड़ल तऽ पानिक झोर खा कऽ बितबऽ, मतलब जे सब नहि बजबाक चाही ओ सब अपन बजने जा रहल छथिन। हुनका सबके बार बार समझायल जा रहल छै। जे व्यक्ति बिचौलिया पाइ लऽ कऽ फरार भेलै ओकरो खोजल जा रहल छै जे मतलब आखिर ई कतऽ गेल हँ। ओतबे नहि भेलै, हंगामा एतेक ज्यादा भऽ गेलै जे गेट तेट के कैंपस मे लॉक कऽ देलकै और लगभग साँझ से जतेक दूर दूर से श्रद्धालु सब आयल छलखिन किनको भगवान राम के ओ दर्शन नहि भऽ पेलनि, मंदिर के ओ दर्शन नहि कऽ पेलखिन। और अंत मे ई सब एतेक ई कह देलखिन जे कहलखिन हम मंडपे मे आगि लगा देबै, हम पूरा आयोजने मे पंडित सब कहलखिन हम आगि लगा देबै। और ओहो से मन संतुष्ट नहि भेलै तऽ कहलकै बौए भगवान के हम जे छै से जान से मारि देबै। बुझियौ हुनकर जान से मारे के नौबत आबि गेल रहनि और मारे के लेल सब उताहुल रहै। और बार बार कहल जाइ छलै माइक मे पंडित सबके द्वारा जे हम 1800 आदमी छी, हम 1800 आदमी छी, हमरा कमजोर नहि बुझू, हम किछो कऽ सकै छी। बस इएह स्थितिके देखैत जखन भीड़ आक्रोश भेलै आ बुझि गेलै जे आब जे अगर किछु निर्णय नहि लेल जेतै तऽ ई सब जे छै से मतलब सरकार पर हमला कऽ देतै। पुलिस प्रशासन कतेक समय पर आबै छै सब गोटे बुझिते छियै। थानोके फोन कयल गेलै, पूरा थानो एलै बादमे, मगर ओहि प्रक्रममे फेर लगमाके जे ग्रामीण सब छलखिन, किछु नवयुवक सब छलखिन, ओ कहीं ने कहीं आपसमे निर्णय लऽ लेलखिन जे नहि मतलब जे छै से एकरा सबके शान्त करैके लेल किछु देखबऽ पड़तै। तऽ बस ओ वएह जे छै से ई सबके इच्छा नहि रहै, यज्ञ आयोजन समितिके मेला समितिके इच्छा नहि रहै जे लाठी चार्ज केनाइ छै, मगर चूँकि माहौल एहन भऽ गेल रहै जे गामके जे आयोजन समिति सब छलखिन कहलखिन जे ई 10टा जे खचरे कऽ रहल यऽ ओकरा सबके जाबे लगतै नहि ताबे शान्त नहि हेतै। आओर अहाँ कल्पना करियौ जे अगर इएह परिस्थिति अहाँके गाममे रहितै, अहाँके लगमे रहितै तऽ अहाँ की करितियै? की अहाँ चुपचाप रहितियै जे हँ अहाँ कुटीके बर्बाद कऽ दियौ, अहाँ आगि लगा दियौ, हँ ओ सरकार जे बैसल छथि हुनका जानसँ मारि दियौ, पेट्रोल छिड़कि दियौ, किछु भी एहन बर्दाश्त करितियै? साम दाम दण्ड भेट तऽ किछु ने किछु तऽ करऽ पड़तै। हम अहाँ तऽ एतबे ई वीडियोके माध्यमसँ देखलियै जे अहिंसा परम परमो धर्म, मगर धर्म हिंसा तऽ थेब छौ, ई के बतेतै जे छै। तऽ बस वएह छलै, जखने 10टाके सरियाके इलाज भेलनि कि अपने सब शान्त भऽ गेलै और ओ आदमी जे पाइ लऽ कऽ भागल रहै ओहो पकड़ेलै और ओकरो पकड़ि कऽ भरि राति जे छै से लगमाके पैक्स गोदाममे बन्द कऽ कऽ राखल गेलै। ओकरो इलाज आइ भोरसँ ग्रामीण सब शुरुआत कऽ देने हेथिन जे छै। फेर बादमे जते पंडित सब छलखिन सबके विधिवत जे छै से दक्षिणा हुनका पूरा देल गेलनि। शायद ओ वीडियो अहाँके केओ नहि देखायत, मुदा ओ वीडियो बार बार हमर डिजिटल स्क्रीन पर चलि रहल छै आ एखनो देखा रहल छी जे देखियौ जे सबके राशि भेटलनि। तऽ बस अहाँ सबसँ आग्रह छी जे खास कऽ कऽ पंडित आओर ब्राह्मणके विषय आबि गेलै तऽ एतेक टुल नहि बजियौ। ब्राह्मणके पास आओर भी बहुत सारा मुद्दा छै, ओहिपर तऽ अहाँ सबके तऽ टुल छियै, मुँहमे शब्द नहि निकलैए, बकार हरण भऽ जाइए। किया तऽ इएह दक्षिणाके लऽ कऽ बार बार कहल जाइ छै जे ब्राह्मण सब एतेक दक्षिणा दै छै, दक्षिणे दुआरे तऽ पूजा करबै छै। मुदा जखन एतऽ दक्षिणाके बात एलै तऽ अहाँ सब तेना टूल पकड़ि रहल छी जे अहाँसँ बेसी ब्राह्मणक हितैषी केओ नहि हेतै। तऽ ई सब जे गन्दा राजनीति या बिना जनने जे अन्धाधुन लिख रहल छै, शेयर कऽ रहल छै, हुनका सबसँ आग्रह छै जे एक पक्ष इहो जनियौ, हम कोनो भी बातके सही या गलतके निर्णय नहि दऽ रहल छी, मुदा जखन एक पक्ष देखायल गेलै तऽ दोसर पक्ष इहो राखैके प्रयास केलहुँ हँ जे छै। आओर इहो दावा नहि कऽ रहल छी जे हम 100% सत्य बाजि रहल छी, मुदा जे हमर ई वीडियो देखैत हेथिन, चाहे लगमा गामके लोक या जे रातिमे हेथिन, ओ हमर बातसँ अधिकांशतः रिलेट करैत हेथिन। बाँकी वीडियो केहन लागल से अपने अपन प्रतिक्रिया जरूर देबै और हम चाहै छी जे एक पक्ष अपन शेयर कऽ कऽ इहो अहाँ देखबियौ। बहुत बहुत धन्यवाद।